हमरा बेटा के मार के या ओकरा ई मजाल ओकर तो हम हाथ काट देबै। अरे तू हमरा बेटा के किया मारले रे? तू कौन मारे वाला? हां, कौन मारे ला? तू की बुझै छी? रे बुझै छी? मार टुगरा बाप टुगरा मार अपने टुगरा छोड़ दे। आने रे, आने रे, आने रे। हमरा बेटा के रे, हमरा बेटा के मुरी रगड़ दू, मुरी रगड़ दू, मुरी रगड़ दू। अरे तू मारे छोड़। बाप मोय मर गेला कर के दोसर से मारे। पटाक रे बेटा, बेटा के बाप के निकाल छौ। अरे पटाक बेटा, पटाक एकरा मार। मार दियो। ये मगी मार देबो हम, काट देबो, छोड़ देबो। हमर बेटा घरे आके घाट छिलका आ ई टोकरा आके हमरा बेटा के मारबो कला का। तू कथी बुझली? तोरा हम छोड़ देबा? हम अपना बेटा के कहे एक चटा मारे नहीं छी आ ई कर फुटे ए मौगी, टोकरा पर। कहै छै तुमको छोड़ देने के लिए। अरे नहीं तो हम कथी कर, कथी कर? ये मार के मार, मार रे बेटा मार। इस रे तू छोड़ दे। तू कथी आई आब दे मन सुखा बुरा के पोता के। ए ए ए ए लड़ रे, लड़ रे। ए ए ए, रुक रुक रुक। ए ए ए ए ए ए, मार दे भाई, मार दे भाई। मार दे, कथी मार देते? दादा की भेलै? की हमरा पोता के मारै छी अहाँ? गाछ हम छिल्ले छले गाछ। हां। हां। असिया जबरदस्ती कर लगे चुड़ल बा। अरे बदमाशी करै छी। तोरा बाप के निकालो घाट हम बने बने। तोरा बाप के चल के। सरबा कहीं के पोता बदमाशी के किया सिखा करै देलखिन छै? आ पूरा गांव के लड़का मार देबेला, मारे ला रखले छथिन। कनिया, कनिया, हम अपना पोता के कतरा सिखेबै कि दूसरा के मारगन आ पूरा गांव के मारगन? हम नहि सिखाबै छी। कनिया देखू, बच्चा आदमी है कन। हाँ, अगर गलती कऽ देलकै तऽ एकरा सबसँ हम माफी मांग लै छी, हम माफी हमरा मांग लै छी। टोपनी तू पर बेटा कल के हुआ उठा माफी उठा मांग। पटकलक। पटाई के हमरा बेटा छोड़। दो दिन धान देबो। मार मार के ठीक कऽ देबै। हमरा बेटा के कुछो जो होती काय त हम जाने से कह दितियै। ले चुकुल मना उ त आले चपलियो फाइन बहा देतियो बेटा। तू बात दे रे। दे दे। अरे तोरा हम कहलियै घाट छीने ला के तब आके लड़ाई झगड़ा करे ला रो। दादा हो अत चिल्ले चले चुनमुनिया से पूछा ओकले बेटा ये ले हमरा माने लगली ने गे। तो मार बना हम पहले चिल्ला चले। हमर बेटा इहे कहथिन त हमर बेटा भोरे से सुतल के पूरा घाट छिलैया, घाट में छिले के त आगे जाके नहीं छिलतै, रगड़ घास खोजे रहतै ई। ए कथी ला लड़ाई हस खोजे छी? आँय? अरे उ ओतऽ बस छिले छलै, तू एतऽ बस छिल लीते। के हम अत छिलबै? हां, ओतऽ छिल। हम अत छिलबै। तऽ कथी झगड़ा लड़ाई झगड़ा करै छै? खुशी खुशी लड़ाई जाती है, छिल ना, लड़ाई झगड़ा करै छै होतौ तऽ इएह हम कहै छियौ, जाके लड़ाई झगड़ा नहीं कर। कहला हम हेट्टू गाठा पर बनैया सुगर न कोई कहे वाला न समझे वाला। कनिया। आँय? बाबू के हमरा मार मार के हमरा हमरा के मारलक हमरा बेटा अच्छा के। जे भेलै से भेलै, माफी कऽ दिअ। ओकरा लए एकरा एकरा के लेके हम माफी मांगै छी। बच्चा आदमी की करबै? आँय, की करबै? रहए दियौ। अरे हिल मिल के घाट छिले के चाही। छोड़ा के बुद्धि नहीं है, समझ नहीं है। तोरा ओना के सिखा दे छै कि बुआ के झगड़ा झगड़ा नहीं करिहे आ पूरा गांव में फिर सब झगड़ा माफी झगड़ा मांगे करके छथिन घूम हुनकर रहे। पोता हरा मौगी मौगी कैले रहलै जा। आँय, ये संस्कार दै छथिन अपना पोता हाँ के। रे, अरे चाची लोग चाची के मौगी कहै छै रे, मौगी के सरबा कहीं के नहीं, ले नहीं, जाओ, तो पढ़ाबै हमरा लिखाबै माने छियौ। अई मौगी जे हमरा हाँ, खेल देख देलकै। ले, देख ले। पहिले देबो मुहे के बता देबो। तू जे बीच एक में बार के तू बात नहीं। मामा महल बनले से नहीं बन। कनिया देखू, लड़ाई झगड़ा नहीं करू, भऽ गेलै। हम पता पोता के कहि देलियै ने, आब से झगड़ा नहीं करत। देख बौआ, तूहू घाट छिल, इहो घाट छिलतै, ओहो घाट छिलतै आ सब मिलके हिल मिलके के घाट छिल। अरे छठि पाबनिमे लड़ाइ झगड़ा करबही नीक कहतौ कोइ से कह ना। अरे छठि पाबनि खुशियोके त्योहार छै, चल बे। हिल मिलके घाट छिलैके चाही। ओकर बाबा देखली कहलकै समझा देलकै, आब अभी से झगड़ा नहीं करे। की केले? उ लाबा कठरा लाबा, ई सब ओ साफ करै छी लाबा। लोक एनाहिते हिल मिल के लोक पाबनि त्योहार करै छी आ ई सब झगड़ा झुगड़ी आर कस करै छी। कोरोना में रहलक घर में बैठल आ कल धल भे गेल तऽ आके यहाँ पर दाहो रानी बनि आयल जे दाहो रानी बनि आयल बड़का ई अथी शेर खान हो गेल का देनी। देख बुआ, इधर आ। अरे देखी की कहै छै? हम बनबै छी अपन घाट। हाँ देखी बुआ, पूरा गांव के लोग के एते बड़ छठि करे के छै, सब हिल मिल के छठि पाबनि न करतै बुआ घाट छिलतै आ एना जे लड़ाइ झगड़ा करबी तऽ कोइ नीक कहतौ, कोइ नहि नीक कहतौ। अरे छठि पाबनि खुशी के त्योहार छै, सबके हिल मिल के यहाँ पे करबै। कतऽ जेतै लोक सब एते दूर में? कतऽ जेतै बताउ तऽ, कतऽ जेतै? से तऽ हमहूँ बुझै छियै दादा, इएह पोखरी कातमे सबके छठि कऽ लैके भरि गाँवके लोक सबके आँय, लेकिन ओ नहि ने समझै है। अच्छा उ नहि समझे तऽ तू समझदार तऽ तोरा समझाबै छियै ने, तू तू किया नहि समझै छहक? आब समझ लड़ाइ गेलियै। झगड़ा कर दे। आब नहि लड़ाइ झगड़ा करबै, आब जे जते लाते ओते लोहाइ देबै, कनी छठि भऽ जायब। लड़ाइ झगड़ा नहि करिहे। ठीक है। ठीक है। देखलियै दर्शक बंधु, आइयो छठि पाबनिमे हिल मिल के ना घाट छिलतै, केना लड़ाइ झगड़ा करतै? नहि, ई नहि करबाके चाही, ठीक नहि छै। अरे छठि पाबनिमे हिल मिल के घाट छिलू।